हे भगवान, हमर घरवला विदेश गेल छथिन आ फोन नहि करै छथिन तऽ हमर सास बड़ ताना दै छै हमरा। तो तऽ बुझते छै कि कते दुखियानी छी हम। आ धियो पुता नहि एखन भेल कि हमर समय कटे। तोरा से किछु छुपल तऽ नहि छौ भगवान। हम ककरो बुरा नहि सोचै छी, हमरो बुरा कहियो नहि करिया तो। भगवान, कहाँ चलि गेलै मौगी? कखन से हम खोजै छी। आइ गे मौगी, तो हियाँ पर छै? हम चारो बगल खोजै छियै। आँय, खूब पूजा कऽ ले भगवान के। से जे गेल छौ तू, से आबै के नामे ने लै छौ, पैसा भेजबे ने करै छौ। खूब भगवान के पूजा कऽ ले। की होइ छै एते पूजा केला मंदिर से? में काहे काहे नहीं करे के चाही, बाहर चलत ना। बाहर चलत ना। चल आ हियाँ, हियाँ हियाँ बतबै छियौ, हियाँ चल चल, बतबै छियौ तोरा की भेलै से। आ गे मौगी, पैसा जे हम रखने रहियै तकिया तर में, से की केलही तू? मैं 20 गो रुपया छल। हाँ, तऽ की भेलै पैसा? हम ही लेली 10 रुपया के अगरबत्ती आ 10 रुपया के मिश्री मंगबेलियै पूजा मिश्री करै लए। अगरबत्ती जे चढ़ा देलही आ एतऽ आके, से ओहे भगवान तोरा मुँह में दाल भात खिया देतौ। हम रखले रहियै अन्न पानी ला पैसा, सब्जी उब्जी मंगेतियै। आँय, ना, की किछु भऽ बुझाइ गेलै? छौ तोरा? पूजो पाठ में किछु ने किछु तऽ खर्चा होबे करै छै। खर्चा होइ छै तऽ हम की करियौ बता? हम कहाँ से लबियै एते? आँय, देने छलियै राशन पानी ला, किछु किछु आनतियै, खाना ताना बनतियै। मौगिया की केलकै से ने पैसा के। मैं की भऽ गेलै? किए चिचियाइ छै तते? चिचियाइ 20 गो छियै रुपया ले एते चिचियलै तऽ लोग। सिया के कही ने भेजथौन पैसा, सिया के कही भेजतौ। अपन करिया धरिये, जे मन होतो से करिया, बुझलही? हमर पैसा नहि छुअल कर। हम कहाँ से की करबै से नहि जानी। मौगी खाली पूजा पाठ में लगल रहै छै। जे जे पैसा धैल रहै छै सब लऽ के चलि आबै है ई हियाँ पर। की जाने बीसे की गो भऽ गेलै रुपया एकरा? छलैया तऽ कहलियै हमरा लग नहि छलैया तऽ लऽ लेलियै ने, अगरबत्ती तोरा मंगबेलियै। पूछे के ना चाही? आय, अगरबत्ती मंगाई, कुछ मंगाई तऽ पूछे के ना चाही कि कोन काज ला रखल है, किया हम लऽ लै छियै? पूछै छियै एको घरे पुछलै काम तू? काज मियाँ करै छलियै आ हिन्ना छलखिन हँ घर, ककरा से पुछतियै? ककरा से पूछतियै? हम नहीं रहियो पूछते लगी? घरे में, घर में थोड़ी छलखिन हँ जे। तो हम एतिए तहन पूछ लेते, दोसर दिन पूजा हो जेती। आइए पूजा होना जरूरी रहा है? बाप रे, मैं दोसर दिन पूजा होइ छै? तऽ पूजा लोग घर के काम काज कऽ के तऽ पूजा करै छै, तहने खाइ छै पूजा पियै छै। रोज रोज होइ छै, जखन मन तखन पूजा होइ छै। भगवाने कहै छथिन हमरा आइए पूजा कऽ दे आ मिश्री की- खिया दे, की? मिठाई खिया दे। की अहाँ सब झमेला केने छियै मंदिर पर आबि के? की करै छी? की बात की छै? भेलै ये? बहुते हल्ला अहाँ आर करै छियै मंदिर पर। बाप रे, पैसा मंदिर पर धेने पूजा रहियै पाठ होइ छै। बुझलियै? अच्छा। तकिया तर में पूछल, पूछऽ के ने चाही, पुतहु छै तऽ। आँय, पुछबो ने केलकै आ लऽ एलै, भगवान के चढ़ा देलखिन अगरबत्ती आ मिश्री आ मखान। ओ, ये बौआ, मैं नहीं छलखिन हँ घर, अगर हम चोरैले रहितियन तऽ हम इनका कहितियन कि हम पाइ लेलियै या जँ अहाँके नहि, कहिए नहि। देलक तब ओहिमे चोरी के 20 गो कहाँ से रुपैआ बात छलियै भेलै? बौआ, तऽ मैं रात हम धेने रहियै पैसा, कुछ सब्जी उब्जी आनतियै, घर में खाना उना बनतियै। पूछ रहे के नहीं चाहिए एकरा पूछ लेबै। कि कथी के पैसा है, नहीं है? पुछलियै नहि अहाँ? चुपे चाप लऽ के ई ना, नहि पूजा भगवान छलखिन के हँ कऽ नहि घरे। छलखिन घर पर? आँय, लेकिन इहो बात तऽ ठीके छै, कोइ बात नहि, अहाँ घरे नहि छलखिन। लड़ाइ झगड़ा नहि करू। 20टा रुपैआ छलैए तऽ हम लऽ के आ 10 रुपैआ के मिश्री आ 10 रुपैआ अगरबत्ती लऽ लियै। मैं कोन जुलुम कऽ देलियै ने? नहीं ये बौआ, अहिना करै छै, बुझलियै? अहिना करै छै, कोई चीज में राय विचार नहीं लै छै। आइ माय छै, बड़ घर के छै, काम काज लोक पुछली। करै छै आ पूजा पाठ नहि करतै तऽ केना खतै? हँ, पूजा पाठ भगवाने के भगवान पूजा करे ले लेलकै, कोनो ओ दोसर काम करे के लिए लेलक हाँ, तऽ रुपैआ। भगवाने आ ओ पेट तऽ नहि अहाँके भरतै। कहिए के देलक। हुनके कृपा से ने ई पेट भरै छै। उएह ने दया करै छै जे अहाँ हमे काम कए के पेट भरै छै कि तऽ ओनाहिते भर लिहा बेटा, भर लिहा तू। आब ओहि पेट भरि देथुन, आब तू एहि भर लए लिहा कै लए पेट। लड़ाइ करै छी अहाँ दुनू गोटे? चलू, अहूँ कोइ गलती नहि केलियै, भने भर लिहा पूजा पेट केलियै। आब तू ओहि से भरतो झगड़ा पेट करू। तो। मैं सुनू ना ये बौआ, ये अहाँ सब जइयौ ने, हमर सास बड मारत हमरा। नहि मारत, हम समझा दै समझा छी। दै छी। कथी के हल्ला है नहीं समझ मंदिर लो पर? नहीं समझ लो भैया बात। की? ई जे छै ने घर में से, हाँ, इनकर साउस नहीं छलखिन घर पर। अच्छा। ई घर में से पैसा कुछ लए के, अगरबत्ती आ प्रसाद लए के भगवान के पूजा केलखिन। 20 गो रुपैआ। 20 गो रुपया छलै, जा देने छलै। 20 गो रुपया रहे? हाँ, हाँ। तऽ और बढ़िया खुशी के ओएह बात चलते ने जे छै दुनू में खटपट तऽ भए रहल अहाँके छै। की भेल? अगरबत्ती जे देखेलियै भगवान के तऽ के अहाँके की कहलक? सास हमर मारे हमरा गरियबै छथिन। कथी लए? घर जेबै तऽ हमरा मारबो करथिन। बाप रे बाप, सास है अहाँके? ओ हिये मार से तऽ मार के ओकरा के दौगैत ई रहे, बुझे के उतर चाही जे गेलै, सास हमे आर पुतोह आबि दुनू गेलियै मिल जे के हम छोड़ि देलखिन, पूजा नहि तऽ पाठ हिये करियै मारथिन। आ ओ अहाँके ओहि अगरबत्ती लए मारलक हन। सुनू ने, हाँ। हम सब जाय, ओ तऽ चलि गेलखिन घरे, हम जाइ छी आ पाछू से अहाँ कनि देर बाद अहाँ सब अहाँ आबि कऽ चिंता हुनका नहि समझा करू। देबै ठीक की? छै, बुझि ठीक छै, गेलियै ने? समझा देबै हम, चिंता नहि करू, हाँ। समझा देबै। गोर लगै छी हमर घरवला। आ अगिला बेर से ना दुनू सास पुतोह जे है ठीक। बढ़िया से आयब आ पूजा पाठ करब। हुनके से बतिया ले। आबै छियै ने, हम बतिया लेबै कि ओकरा हम ठीक छै, समझेबै ने। ठीक छै, ठीक छै, ठीक छै।